ना गोर लगै छियौ केना छियै बड़ बढ़िआँ छियौ माटि लऽ कऽ नीपै छियौ अङ्गना घर तू कथी देख कऽ ओकरा जने हमरा बियाह करि देली एक हाइट में छोट ने घर दुआर ने खेत पथार कुछो ने आ तकरा जने तू हमरा बियाह करि देला कपार में साटि देला जिंदगी भरि हम झेलबै ने तू तऽ नहि झेलबीही काने बड़ चिकन है कथी से चिकन तोरा देखाई हौ दारू पीवा दिन रात दारू पी के अबै है दशा करे है हाँ गई हाँ तो जेबो ना खोछियाही के कते हिम्मत कि हमरा बेटा पुतोह के ऊपर में हमरा प्रति दुश्मनी आ भड़काइत आँय हम कहाँ छोड़बै गई माय हम कैले आबू तोरा दुहार पर यहाँ गाम में जौन बन में खटि कऽ खा लेबै लेकिन तोरा जे नहीं एबू करे दिन में सोचबे ना केला अखन कहै छै हमरा ए धोखियाही राख तऽ माय कथी भेल काकी बड हुआ भगलो तोरा ना आ गया दे तऽ हमरा 1 लाख रुपया दे ना 1 लाख रुपया हमरा। कथी भेल से हमरा एना हे पैछी गरीब दुखिया छै ताहि दुआरे। हमर बेटा के हौ घर वाला हो गए जे देल ही पैसा आँय हमर घर बिगाड़ चाहे छै। आये काकी अहाँ जे हमरा ओना डांटै छियै एक जर रहला में केकरो सम्हारि देलियै तऽ कथी हम गलत काम करि लेलियै? आँय अहाँ नहि देलियै हम दऽ देलियै। केहन के तू देबही गे केहन के देबही? नहीं तू राख तो अपना घर में हमरा बेटा पुतोह के राख आ तू ही खियबही पियबही आ खर्चा उठो। आये काकी हम अहाँ बेटा के ढौआ देली से अहाँ के के कहला? आब हमरा पिटलिए गा हम छोड़ देली से बुझै छियै? अखुन कनी देह में भीड़ के देखन हमहूँ चुरकी नोचि लेब आ बेटा पुतोह अहाँ के तऽ हम केला राखब। लड़बे के सौतीन लड़बे हमरा दे रे लड़ ना हैं। हम कैला लड़ब अहाँ जाने हम अहाँ जकाँ घोड़ा घोड़ी के मांस खेने छी सन सन करने फिरे छी। देख ले भला आदमी के काम हूँ तो हमरा घरे जनाई बंद कर हमरा बेटा पुतोह के भड़कानाई बंद कर ई तेरह को मेरह को सीख जाय आबे मैथिली बाजब या मैथिली सिखबैया बड़ सिखाबे वाली मास्टराइन भऽ गेल मास्टराइन छै तू गे। ये काकी अहाँ जे सपना सजौने छियै ने से दिल्ली वाली घर छोड़ के चलि जायत कहियो ने जाय वाला ये घर छोड़ के। ई बात तोरा के कहलको गे हैं? कहतै के अहाँ के पुतोह कहलक हमरा तब ने हम बुझलियै। उ सब कहलको बा? हाँ तऽ कथी? सुन हाँ। उ जैतै नहीं जैतै उ हमर डिसीजन है हम तय करबै हमरा घरे तू जा नहीं सकै छै। ये काकी हम अहाँ घरे नहीं जाइ छी झगड़ा लगबे हम भाषा सीखे ले जाइ छी। नहीं जाइ है। हम जाब किया ने तोरा चुरकी नहीं नचलियो नहीं और दिल्ली वाली सा त फेर कथी ले उल्टे तोरा इज्जत जाब उल्टे तोरा पुतौ से भाषा सिखबो आ उल्टे तोरा कुटौबो करबो। भौजी अहों लेकिन भूत छी भरि दिन कामे धंधा में बिजी रहै छी आराम करब से नहीं होत। आये बौआ काम धंधा हम नहीं करबै त के करते? आय हमरा घर में के हेबे करे? तो देह बचा के करू मोन देह खराब भ जायत तो घर हेबो नहीं करे भैया नहीं साउस ससुर होबे से ल जात इलाज करबा के लागी। आये नहीं जीत एगो बात कहूता हमरा मन खराब होता है तो कथी अहाँ सब एहने छोड़ देबै अहाँ सब नहीं ल जबी हमरा कतौ? ये भौजी हम सब बुझबै तब ना आयब आ नहीं बुझबै तो क्या न गेलियै घर में कथी होय नहीं होय दुलारी भौजी के। आ कहली कथी भौजी हमरा पैसा के बड़ जरूरी पड़ि गेल हमरा पैसा चाहिए आब। ये बौआ अहाँ के तो टाइम देनही छी आ भैया के महीना लगतै तब ने पठौतै आ पठैती नहीं तो सबसे पहले अहीं के कर्जा हम फरियाब। ये भौजी भैया भरोसे नहीं रुकू हमरो बहुते टेंशन हवा हमरो साउस हॉस्पिटल में भरना भेल ताहि दुआरे हम मांगे छी पैसा। ये बौआ हमरा पास तो पैसा हेबे नहीं करे कहली तो कनी दिन रुको भैया पठाए तो दऽ देब अहाँ तो हड़बड़ाइले छियै। ये भौजी कथी कहू हम एना करू कतौ से कर्जो बर्जो लऽ लिअ हमरा लेकिन दिअ अभी हमरो मजबूरी बुझू ने कनि। हे बौआ झूठ वाला बात हमरा बुते नहीं होत कर्जा अभी खोजल जहिया से मीटर ब्याज वाला सिस्टम लागि गेलै तो लोग सब तो आरो नहीं देही कर्जा। कथी कहू भौजी हम अहाँके आब हम पैसा दऽ के फँसि गेल छी की। ये बौआ अहाँ टेंशन केला लै छियै? अहाँके रुपया हम बुरा लेब बेमानी कऽ लेब अहाँके बियाह स्विच सब जोड़ के देब हम। तऽ टाइम पर नहि देबै तऽ बेमानिए भेलै ने हमहूँ कैला पैसा लगेने छलियै कि हमरो कहियो आपत विपत एतै तऽ हम काम करबै पैसा लगा समय पर नहि दै छी अहाँ सब तऽ हम की अहाँके करू। भैया के महीने नहि लागल है ना दऽ देती पैसा नहि। लू कथी कहू आब अहाँके हम भौजी। मायके हमरो टेंशन बढ़ले जाइ है सब दिन कर्जा वाला एगो ने एगो आबिते रही घरे। पुछियाही सब सब दिन सब हमरा घरे गंगा काकी के लाए तऽ भन जा रहल छै। आ गया तोर माता यार नहीं अइलौ हँ? नहीं के काकी नहीं अले हमर माय। आ गया एक रति के जंत भऽ कऽ पूरा घर केना सम्हारि लै छी गे। आँय गे काकी, गरीब के बेटी छी तऽ काम धंधा नहि करबै तऽ केना पेट भरतै? देखी तो एक रति के जंत है से गिर घिर में बुद्धि भरल है, आ एगो हमर है जे दिल्ली से टेली लिली उठा के लऽ आयल है, एको रति काम धंधा के लुइ ढंग नहीं है। क्यों नहीं हमर बेटा? आइ गे काकी, तोरा पुतहु दिया बहुते बड़ा है, सब सुन चुकै छै बड़ सुंदर, तऽ तू केना एना बजै छी? गे दुर्भाग गे, कथी के सुंदर है? आँय, कामे धंधा के लुइ ढंग नहीं रहतै तऽ ओहि सुंदर के कथी अगरबत्ती देखै भाई। गे काकी, शहर बाजार के अपना गांव में अचानक अलिया तऽ धीरे धीरे सब चीज सीख लेतौ। गे भाग, ओकरा हो तऽ कहियो नहीं होतै सीखल, आ ओकर काम हमरा चाहबो नहीं करी। सुंदरता है तऽ कथी धो के चाटब अधा ले कर काम। अच्छा ठीक है, जो काकी, हम माटी सोनी। ये भौजी। हाँ यै। भऽ गेलै, कते लिपने छी अहूँ? आउ ने कनि गप सप करै छी तब चलि जायब हम, काम है। हे भगवान, लू बाजि लू पहिले, कथी कहै छी लू। कहली ग। हाँ। पूजा तूजा हबक से तऽ आइ मेहनत करै छियै? हाँ ये बौआ, ताहि दुआरे करै छियै। कथी कहै छी, बड़ टेंशन। देखियौ भौजी, पैसा अहाँ कहली सम्हारि दिअ बौआ, हम तऽ देली है ने, सम्हारि देली ने, आब हमरो जरूरी है, कनि दिअ ने। ये बौआ, कथी कहै छी? अहाँ सब पैसा लै लए तऽ लऽ लेलियै, हम तऽ कहलियै जेतै एक महीना हेतै तऽ पैसा पठौतै तऽ अहाँके दऽ देबै। कथी कहै छी, कोरि फुट्टा घुमि कऽ चलि एलै, ओहो पैसा उठि गेलै ये बौआ। आँय भौजी, एगो बात कहू तऽ, पोठिया भैयाके दिमागमे की चलै अहाँ प्रति हमरा प्रति? कहैत रही कि तू हमरा बौके पटा लेबे, फंसा लेबे, तेहन तेहन बात सब बोलैत रहे तऽ। हमरा लए नहि बजल ही बात आओर? हँ, हमरा लग बजे, हमरा खूब डाँटे। आब दै तऽ कोरि फुट्टा के जनू कीड़ा पैसि गेलै दिमाग में। हमरा बजल रहितै तऽ हम लोल के कुचि देबै बच्चर वाला के। एगो बात औरो भौजी, हमरा बुझाय कथी है, ओहि दिन जब पंजाब जाइत रहे तऽ हमरा भेटल तऽ कनैत कनैत जाइत रहे, हमरा बुझाय कि वएह दुआरे घुमि के चलि आयल है ओकरा ए तब कहे हमरा पेट झरे आ कनिते कनिते जाइ छल नै? हाँ, कनिते जाइत रहे। ये बुआ, भने कहि देली, औतै नै तऽ अंगना घर निपा ले है, ओकरे बैठा देबै, धूप अगरबत्ती देखा देबै। बड़ी खराब आदमी है, लेकिन एक रति दिमाग नाम के चीज नहीं है। लोग अपना घर वाली पर अपना आदमी पर ओते शंखा के नजर से देखे है, सब एके रंग भऽ जाए है। की कहै छी बौआ, हमर कपारे जरल है तऽ हम अहाँके कथी कहू आ ओकरा कथी कहियै कोइ फुट्टा के। एगो बात कहू भौजी, तब कहै है कि अपना पसंद से शादी ब्याह करऽ के चाही। बम बम जे कऽ के एलै दिल्ली से, ओ बहुते नीक काम केलकै, कैला कि एक दोसर से के प्रेम करे, एक दोसर के समझे है। ये बौआ, बड्ड मन खराब छलै आ एकटा रुपैआ नहि देलकै एकर मतारि। खाहु लए कते दुख तकलीफ दै से अहाँ कथी बुझबै? अहाँ मौगी मेहर छियै, जाइ छियै, अहाँ जने बजैए से बुझबै? हम जाइ छियै, हम बुझै छियै ओकर हालत कनियाके। देखियो भौजी, गामवाली काकी है ने से घमंड के मातल है, ओ ककरो नहीं चिन्हे है, ओ बेटा के नहीं चिन्हते तो ओ ककरा चिन्हते है? ये बौआ, जे कोइ के जनमल के नहि चिन्हलकै से कहू अहाँके चिन्हतै, हमरा चिन्हतै? छोड़ू भौजी, एकरा घर के मैटर, एकरा घर के बाते। एगो बात कहू पोठिया भैया, हमरा अहाँ पर शक करे है, एगो काम करब? कथी बौआ? लाउ नहीं कहै छी, बुझलियै? हाँ ये बौआ, अहाँ सही आइडिया देलियै हमरा। अब अब दियौ कोन फुट्टा के। ओ इएह तरीका से ठीक होत, ओते बात बुझि लिअ। हाँ जाओ बौआ जाओ, अब ने बजर वाला के हम देखबै छियै। रुक कनि, या कोन फुट्टा धोछिया ही सब हमरा बाप के नहीं कहत आ हमरा घर में फुटानी कर आयत ढौआ देत। तोरा तो भल नहीं होतो गाय धोछिया ही सब। आ गया अकेले एलिया आ कतऽ गेलै उ लैला मजनू के जोड़ी? मम्मी जी, आपकी बेटा चौक पर गए हैं। कथी लागनी चौक पर गेलै वा? हैं, फल फ्रूट लाने गए हैं आपके बेटा। फल फ्रूट? जी मम्मी जी। आ गया, ई जे दवाई जे लैलही यऽ कोन बाप घर से ढौआइल हुआ? हम इहे चाहै छलियै कि देखी एकरा कतऽ कतऽ जे है यारी दोस्ती कैने आ दवाई लेने है दवाई। हैं आइ के धोछियाही, ई दवाई तोरा कम पड़ि गेलौ जे फल फ्रूट आ अनार मंगबै छै? पारा बनबे पारा। मम्मी जी, मैंने मना किया था, लेकिन ओकरो बात चलि गेल अहाँ के बेटा फल फ्रूट सब लाब। इह गे बिलाई मुँह वाली, कहाँ दुनिया के बेटा चल गया? तू हो ही सिखैने बोलू हमरा पारा बने के है, फल फ्रूट चाही। आइये बाप घर में चलि जेबे तऽ नहीं होतौ? आइये नहीं मम्मी जी, एना नहीं भऽ सके है, हम अहाँ के बेटा के छोड़ कऽ नहीं जा सकते हैं ना। नहीं जा सकते हैं ना तो ये दवाई के फेंक आ जो बन घास लेने आ जो बन हम नहीं समझै छी। तबियत खराब है ने माय। तोरा तबियत खराब हौ घर में बैसा के खिएबौ महारानी छे तू निकल बन निकल जल्दी। समझने की कोशिश कीजिए ना मम्मी जी। हम सब समझ गया समझ गया समझ गया धोतिया ही जो जो बन हमारा लगिन टीली पीली करे हा एहने कुटबा सब दिन तब तू शांत होबे आ भगबे दिल्ली। हे ई दवाई तोरा खाइ देबौ ई दवाई हम अपने खाए आ अपने देह में ताकत लगाए। हाँ खसुआ मोगी त घर अगना नीप लेने है गोबर के। कता ए कता कता बाजार जाइ छी। बाजार कथी कर? बाजार के आदत तू के लगा देलको काम तो हमरा कह ना कथी लेबी तू? हम जाइ छी बाजार। हमरा के आदत लगात? हमरा अभी नहीं रोकू हमरा लेट भेल जाय इनर जितबा पेरा तकैत हेतै साँझ पड़ि जेतै। अब बाबू हम बाबू हम लोग सब हो अब हम लूट गेली हो बराबाद भ गेली हो हमरा जे के रे भ गेल बाबा ई सारी एनर्जी त हमरा कतौ के नहीं छो लाख दयो दई बाबा बाबा अब हमरा त कतीन पूरा बाबा हमरा दर्द उठ के अब हम नहीं जीबे अब हम नहीं जीबे इस सार खाली एनर्जी पे जाओ सार का हम कटबै रुक मौगी हम अब छो रुक।